My my गे मैथ बुक छूटि गेलै लाता math book math book math M A T H A S maths ये नहीं था तोरी के तोरा हम कैला कह देलू बेकार में तू तो अपने नहीं छ पढ़ल लिखल तो हम काकी ओते किताब में से हम कोन खोज देतियो ये काकी हो है कि नहीं पढ़ल लिखल होय काकी पढ़ल बुझली ने काका मूर्ख हो ने हाँ। काकी पढ़ल हो पढ़ल लिखल के ना काकी छी लवली काकी काकी से मांगी हाँ बौआ कहलिए मैथ बुक होते टेबुल पर दूता ए ओ वाला बुक हाँ हाँ काकी उहे वाला बुक अहाँ तऽ पढ़ल छी मैथ बुक आइ ने दू हाँ लाइव दो लाइव होते खोजै छी हमरा रूम में होते बुझाइ रुको अहाँ रूम में नहीं है गोसाई रूम में ओही है रूम में धऽ देलियो किताब सब ओहि पर ये। टीवी जे धने छी नहि तऽ डिस्टर्ब होइत रहै तऽ धऽ देलियो ओहि रूम में ओकरो सबके हम बेकारे में कहि दै छी ओहिले तऽ सब बुझी हमरा दिया पढ़ले लिखल आ हम तऽ बुझबे नहि करै छी कोन बुक दिया कहलकै कुछो चित्र पारल रहती तब ने बुझतियै लऽ जाइ छी पूरा जे मन होती से अपन लऽ लेती कुछो नाश्ता खा लिअ भूख लागि जाइ है ए, खा लेबै की आइ दऽ देबै काकी रहबै ई पूरा केला उठा के लऽ एलियै हनुमान जी बाबा लेखा कहलखिन नहि संजीपी बूटी लाबला तऽ पूरा पहाड़े उठा के लऽ एलै नहीं अर्जुन बौआ हम कथी कहलियै एहिमे बहुते रंग के मैथ वाला बुझाइ है हमरा एहिमे बहुते रंग के है की है मैथ बुक पकड़ू भेलै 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 तऽ भऽ गेलै कैले ओते अथी होइ छै आँय जो ने कहलक कंफ्यूज भऽ गेल हम छै जाइ छी किताब को भी अपना से देख के लेबे तऽ नहि होतौ आँय पढ़े वाला विद्यार्थी के उहे लक्षण है बढ़िया से ताकि तुक के लेही किताब कॉपी जा धऽ धऽ कहलियै कनिया तू तऽ पढ़ल लिखल छ पढ़े लिखे वाला लोग छ घर में तोरा नीक नहि लागैत होत हाँ एगो बात करबह रूपचंद बुआ के कहि के अब जे स्कूल में नहीं पढ़े अर्जुन ना तही स्कूल में नौकरी लिया दै छियै पढ़बै लए दिह तू बढ़िया रहत दीदी अखनी नौकरी चाकरी नहीं करती से ठीक नहीं रहता है नौकरी कैला नहीं कर करबह की हम बात करबै रूपचंद बुआ से नौकरी केना के करबै स्कूल में तो नौकरी पढ़ले लिखल के होई आ हम तो यही पर कथी लिखल ही सेहो नहीं पढ़ जनै छी सर आब हमर हिसाब पे गड़बड़ कर जा तेकर साफ जलम जलम पड़तै सर बहु जे केल कथी ओते फकड़ते चलै छै नहीं नहीं देवान जी काका बुझे है अपने आप के बड़ होशियार हाँ जे पाई तही में लिख दे के 20,000 के लिख देलक 25,000 कहता है तू तऽ छेबे करै छै मूर्ख चपाट तनी हिसाब गड़बड़ा देतै रे रे हम छियै मूर्ख हाँ। हम मूर्ख चपाट छी हम लेकिन हम अपन बहु जे केने छी ने पढ़ल करै छी पढ़ल पढ़ल लिखल छौ बड कि बहुते बहुते पढ़ल है बहुत पढ़ल छौ तऽ कथी तऽ ये के जिला चलाना तो अपना घरे तो अपना घर वाले से भेंट भाट करा देबा ने सुना नहीं नहीं पूरा बात कथी सुनी तोहर घंटा तब ने हम बुझबै बेसी पढ़ल की कम कैला सर तोर औकात है हमरा घरवाली लग बात करे के हैं तो ओहो में औकात देखा जाए है हाँ औकात पहले हो पड़ले औकात हमर घरवाली सर एना एना कत कहाँ बहुते पढ़ने है बहुते हेती हेती जा बड़ पढ़ल लिखल है तो अपना घर में रखी है हाँ तो कथी गोसाई बाबा के पीरी बना के ओकरे अंधुन पूजिया कादन बड पढ़ल लिखल है ओकरो जाय लाई कादन औकात चाहिए बेसी बुझी हवा बड़ी सब बात तऽ कऽ लेलियै नंबर सेव केना करियै हम बिसरा जाइत रहै छी मायके नंबर केकरा कहियै अर्जुनो नहि है घरमे सेव नहि करबै तऽ बिला जेतै यै आय कहलियै कथी माय सबके फोन आयल छलैया हाँ तो बतियेलिए ना बतियेलियै ई नंबर किनका सेव कऽ दू ने कथी कऽ दी हम ई नंबर के सेव कऽ दू ने से चिन्ह लेबै माये के नंबर है है तो हम जानै छी ओहिमे जे हम सेव कऽ देबै पढ़ल लिखल अहाँ छी अहाँ सेव कऽ लू ना हम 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 हमरा सेव करऽ नहीं होई बाकी सब चीज होई अहाँ कऽ दियौ ने आ हमरा कुछो नहीं होइया अहाँके जेहो कुछ होइया हमरा तो साफे कुछ नहीं हमरा आ अहाँ केना उठा छाप छी अहाँ तऽ पढ़ल छियै नहि तऽ अहाँ कऽ दू ने ओए, हम नहीं छी पढ़ल अहाँ पढ़ल छी अहाँ करू ना मजाक नहि करू ने तऽ नंबर डिलीट भऽ जेतै जल्दी जल्दी में सेव कऽ दू ने ओए, पढ़ल हम मजाक नहीं करै छी अहाँ नहीं छी पढ़ल हम कर छी पढ़ल तऽ हो बाबू हो बाबू कथी रे भाई तो तोरा कहै छल बोलू पढ़ल है बोलू तऽ यहाँ पढ़ल छी तऽ यहाँ सेव कऽ दू ए, हमरा दिया के कहि देलको तोरा पढ़ल है तऽ हमरा कहि देलक से पढ़ल है। है अहीं के बाप कहलक हमर बेटी पढ़ल है। आइए तो अहू के भैया कहने रहे से हमर भाई बल बहुते पढ़ल है। दू भाई हमर भैया ओहि दुआरे कहि देलकै पढ़ल है कि हमर बियाह कतौ नहि होइ छलै पढ़ल लड़की जने, ताहि दुआरे कहलकै पढ़ल कहबै तऽ पढ़ल भेटतै। आ हमर बाप तो एहि लागी कहि देलकै, कहलकै पढ़ल कहबै तऽ कोइ बियाह कऽ लेतै हमरा बेटी जरे, हम तऽ एको क्लास नहि छी पढ़ल। रे सार रे जेने औठा छाप हम तेने हमर घरवाली। चुप कथी गवार जरे बियाह कऽ लेली, अपने गवार छी तऽ। भाई तू वो तो गवारे निकल गेल, हम चाहे छी पढ़ल लिखल करब हर हिसाब हम कथी करब। हर हिसाब हम कथी कहली बियाह कऽ के जाय तऽ हम नहि छी पढ़ल, घर वाला के कभी सिखा दू कुछो कुछो पढ़ के, आ ई तऽ अपने मूर्ख चापल। भाई हम तोरा पास लगेली कि हम नहीं छी पढ़ल तऽ बौ हमर पढ़ल है, हमरा कनि क ख ग सिखा दे। भऽ गेलो भऽ गेलो, नहीं रखबो तोरा, तू निकल हमरा घर से, निकल हमरा घर से निकल, तोरा हम नहीं रखबो। निकले छी कि ना तऽ कथी अपना गवारी से कुछो नहीं आ दोसर के बात कही। हम गवार छी तऽ गवार छी, कहीं का नहीं तऽ हम जब तक बियाह पढ़ल लिखल नहीं करब तब तक हमने कुमारे मर जा तो मर जा। हमरा बात के क्या कोन किस्मत फूटल चले से गवार जने बियाह कर देलकै हमरा। चल निकल, चल निकल करे हम। कल हमारे तो ये लिए तो हम। नहीं होई क्या ये एको लिए तो वो। क्लास नहीं छी पढ़ल। नहीं ये तऽ जब यहूँ नहीं छी पढ़ल हमहूँ नहीं छी पढ़ल तऽ आब कथी करबी, बियाह तऽ भऽ गेलै, खेल नहीं है से छोड़ि देबै। हमरा खानदान में मूर्ख के लेवल लागि गेल है, हम तोरा नहीं रखबो, हम सोचने छी पढ़ल लिखल करब। कथी कथी कहै छी ट्यूशन ट्यूशन अर्जुन मास्टर लऽ लेबै, अर्जुन बौआ तऽ पढ़ै है, ओकरा कहबै से काकी पढ़ल नहीं हो बौआ रे, ओकरा 2-3 क्लास तक ले के बुद्धि दऽ। कहिला उ छड़ा पढ़ते तू अपन बहु पढ़ल लबते कि तोरा पढ़े तू, चल निकल निकल। देखू दीदी हम अहाँके 11 लीटर दूध देने छी, 11 लीटर दूध के 1000 1000 रुपया 1000 बढ़ा दियो। 1000 कथी 100 के लीटर दै छी दूध से आँय? दीदी 100 के लीटर से 1100 रुपया होय, अहाँके बुद्धि नहीं हब, 1000 मांगे छी हम। ओहि के हिसाब से 1000 रुपया होते, हमरा हिसाब से तो अहाँके 700 रुपया होते। 700? हाँ, 700। गई तो हम कथी अहाँके 20 रुपया लीटर दूध देने छी कि 30 रुपया से 700? देखू ना नहीं बाजू दीदी, हम झगड़ा कर देखू, लेबै। कोई ना नहीं बाजू, हम झगड़ा कर लेबै। नहीं दीदी, अहाँ कथी बात भेलै मोटकी कनिया? तू मोटकी कनिया नहीं, पदमपुर वाली नाम है तो मुँह से झगड़ा कर लेब। पदमपुर वाली कथी हाँ। देखू हमें करा कथी कहलियै हम 11 लीटर दूध देने छी ने, 1000 होई कि नहीं? आई कहीं 700 रुपया कहू हाँ, दाइ 700। दिहन, आइ। देखी हिसाब कर ले रात में बैठ के वो यार त 700 रुपया होई, आई कहीं 1000 त नहीं, केना नहीं, दे नहीं, 60 लीटर दूध देलहुँ, 50 रुपये। है तू दुनू झगड़ा बंद कर, हिसाब किताब दूध तूध के तऽ एना हमरो नहीं कुछो के हिसाब नहीं अबै है, ओना हमर बेटा कह दे है आ कनिया करैत रहे, कनिया हमर पढ़ल है ना, बेटा नहीं है तखनी, चलो कनिया से करबा दे। देखू दीदी 11 लीटर दूध है नहीं तो देखू हम 90 90 90 90 कागज पे ना पार के जोड़ लिए तो 1000 रुपया निकले है। हम जना पार देते रहे बुझलिए, तो कई लीटर दूध ले छी नहीं ले छियै से हम जोड़ित रहे छियै। चल हे चल हमर हमर कनिया जोड़ दे। हां त चलू त आ से खा नहीं देबै से 1000 रुपया ले ले, 700 जोड़ी त 700 दे। ए, दस 700 दे, 1000 हमर कनिया जे जोड़ देता कि नहीं 90 रुपया से सेहे दिअ पड़तै। चलू कनिया ले हम लो लेबै हिसाब, एक हम दूध नहीं लेबै कहियो नहीं दिन से। चल निकल जाय निकल, हम कहलू नहीं हम अपना घर में नहीं रखबो तो नहीं रखबो। आब नहीं हम मूर्ख लेवल के लोग नहीं रखब। हां भेलै कथी कथी भेलै कैले एकरा निकालै छी घर से? ई तो पूरे मूर्ख हो, बज्जर मूर्ख, हमरो से बज्जर हो। कनिया मूर्ख हिसाब केना कर दियौ त हिसाब ये कहियो हम कनिया है हिसाब कर, साइड हो, साइड हो। हिसाब करबै लेगा कोनो पढ़ल लिखल ई पढ़ल लिखल कनिया ये बेचरल पढ़ल ही ये से भागल। भाई तो बच्चा पढ़ल है क्या? बच्चा तचा कुछो नहीं पढ़ल है, कुछो नहीं पढ़ल है। जा अब हमर दूध के हिसाब के कर देतै? हे मोटकी कनिया दूध के हिसाब के पढ़ल छ, पता नहीं छ पढ़ल गे नहीं पढ़ल, अपना घर के लेवल के रहे ई नहीं हो। निकाल एकरा निकाल। गाय गाय में सामान पड़ा गवार सब जन्म में लऽ लेने तो कथी अनपढ़ गवार भेलै या रे सर रे वही अते रे, कोई कैला या। रे सर देख गेल रे त अनरा गेल रही तू दुनू बाप ते हैं। ओए त हमरा कथी कहै छा? सर एको अक्षर नहीं पढ़ल है। पढ़ल नहीं है? नहीं कहता तोहर बाबू कथी देखलक एकरा में आय? उहे त हमरो नहीं था कथी देखलक है। हम जे कहलियै नाम गाम लिखू हाँ। त हमर बाबू कहे रे सार कथी नाम गाम लिखबब छी, मुँहे से लगी एमबीबीएस पास। ए बाप के तोरा झांसा में लागल को ना? हाँ। आ सर तोर बाप हमरा झांसा में राख देलको। रे हमरा कला कर। रे तू मुंह धर, हम बंद कर दो। कथी? अहाँके दूध के हिसाब करबै खबर ना? हां 90 रुपया से हाँ। की कहै छै 10 लीटर 11 लीटर के 1000 हुआ है। हाँ 90 रुपया होय बुआ 11 लीटर हबा 11 लीटर के 90 रुपया से जोड़ दू 11 गुने 90 990 रुपया 990 हाँ निमन से जोड़ लिए बुआ एक बजे आप अरे ऊ पढ़ल लिखल है आगे सब दिन के बेटी 990 रुपया होय है आ केना के 1000 दू 1000 रुपया हम घिसिया वाला हो बैठ खाऊ की बेटी 990 में 200 रुपया बेसी तोरा कहलियो ने आ तू हमर 200 रुपया कम करै छ धर खाने आय तू जाओ रे वरा वरा जाओ बड़ बड़ बढ़िया चल जाओ। चल चल तू निकल ना कत तक निकल आइए अहाँ के दिमाग नहीं यौ 10 गोरा रही चंगना में तो बेइज्जती करऽ लगै छी हैं भाई हम पूरा गांव में डंका पीट के कहबे अब हमर बाप पढ़ल नहीं है, हम नहीं रखबे एने सुनू हम अहाँके एकटा सलाह वाला बात कहै छी आब बियाह शादी भऽ गेल नहि ओहो नहि है पढ़ल लिखल अहूँ तऽ नहि छी पढ़ल लिखल नहि छी। लड़की नहियो रहे पढ़ल लिखल ने तऽ चले है लेकिन लड़का के पढ़ल लिखल हुअ पड़ले से तऽ अहाँ छी नहि वही हिसाब से हम ही नीचा छी ने अहाँ तऽ अहीं नीचा छी की राख लू आ कते सुन्दर है कनिया तऽ राखबै ने राखबै ने तऽ राख लू रे आय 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 रे अर्जुन एकटा बात कहतो पढ़ल लिखल नहीं छै लेकिन काकी तऽ सुन्दर हो ना ओ काका हमर माय बाबू नहीं है पढ़ल लिखल तऽ की भऽ गेलै हम पढ़े लिखे छी ने काल्हि के दिन में तोरो धिया पुता होतो हमर भाई बहिन पढ़ते लिखते हमहूँ पढ़ा लिखा देबै अच्छा आब धिया पुता पास राखऽ पड़तै ने तऽ कथी आब कथी उ पढ़ि लेतै कि अहाँ पढ़ि लेबै हम कहै छलियै अपना खानदान के लेवल मूर्खे वाला छै लेवल मूर्खे वाला छलै बुझलियै लेकिन जहिया से हमर बेटा पढ़ऽ लगलै कि नहि तऽ मिट गेलै लेवल हमरा बहुत ट्यूशन हो जाए के है होमवर्क ठीक है ठीक है बेटा तू अखनी पढ़ हमहूँ बेटा जन्मायब ने बेटी जन्मायब तऽ ओकरो पढ़ेबे करबै उ लेवल तऽ जरूर बदलतै जरूर बदलतै ले ले कोनो बात नहीं चल चल मार पीट देलू कोनो बात नहीं नहीं मन में दुख लेकिन लेकिन तू नहीं एगो पढ़ल बात- हमहूँ नहीं छी पढ़ल बाते खत्म कनिया हे हमहूँ सब ठकलियै तोरा आर के आ तोहूँ सब लेकिन ठकि लेल हमरा सब दूर अहाँ सब केहन काम केने छली नहि उल्टा सीधा कह के हम ओकरा तखनी घर से आर नहीं थी तऽ हम लतिया के भगा दी कहाँ बा मोबाइल भैया के फोन कर छी सरदुआ के सरदुआ के काम नहीं, नहीं, है ओकर नहीं, नहीं, ओकरे काम है ने ठके वाला हमरा की था छोड़ दियौ कम से कम हमरा तऽ बुद्धि खुलि गेल ने हम अपने नहीं छी पढ़ल तऽ हम बहु कते से पढ़ल खोज नहीं नहीं तबो लेकिन अहाँके भैया के सरदुआ ठकलकै कैला ठकले नहीं है उ ठीक केने है देख आ बैल के बैले जेना जोड़ी बनेते ने ओहो बात। आय आ बैल के जे बोकरा जेना जोड़ी बना देते मिलता है नहीं मिल तो त्या दुआरे हमरा वही हिसाब से भैया ही सोचने चल ठीक है चलो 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 खाना ताना चल भाई चल अहाँ बनेबै खाना आय दू भाई हम कथी बनेबै खाना हम खाना बनाब जाइ छली पछा पछा ए जाओ जाओ घर जाओ हम सब बनबै छी।